कहीं कहीं का हंसा न त केना मुंह सुठियल छ। आइए हंसते त छी। ए, गाड़ी पर जइबे न करছি त हंसी लगता है। हां, ये कला न गाड़ी पकड़ल जाए। गाड़ी पकड़ाहू के नहीं चाही तब न पकड़बे कि गाड़ी को न हमरा कुटुम के जब पकड़ लुआ चल जाओ। चलू। देखियो त किते सुनसान गे रास्ता है। दीदी, जीजा बुझा कंजूस। गाड़ी पकड़ाती तब न पकड़बी, नहीं त कंजूस छी। आइए त सुनसान में केना के जइबै? कल आइ सुनसान में कथी से? आइए हमरा त सुनने से कहाँ तना बड़े खराब आदमी हाँ। रहे कौन। त हम कम खराब छी से कहू त सार अगर उ 10% खराब होती त हम 40% खराब छी। चलू। ये कथी कहै छी, अपना अपना एरिया में ना कुत्तो शेर रहै है। हां, हमरा लेल सब एरिया अपने एरिया है, बुझलियै? हां, देखै छी हम। चल चल। कला अहाँ टेंशन लै छी, सार के हाथ लगा लेतै। हौ जीजा, कह ना। हमरा लऽ के चला शॉपिंग करबै, से कान में का लेबै, नाक में का लेबै। आइए हमरो कीन देब, हमहूँ लेबै। ए त की भऽ गेली? हम केकरा लेल विदेश कमाइ छी? एहिमे त पूरा पैसे पैक, अहाँ सब चिंता करा लै छी। हाँ, त जे जे लेब नै सब खरीद देबै। नुका के राखू पर देख। हाँ। लेतै। ए अरे सार, एकटा कबूतर पर दूटा कबूतरी। सार, हमर कर्म फूटि गेल हब। एहि जंगल में हम मंगल बेकारे करै छी। पूरा ब्रह्मांड की खूबसूरती एहि सार कबूतर लहै। ए, रुक। ए सार कबूतर, एकटा कबूतर पर दू दूटा कबूतरी, ताकि तोरा हम कौआ मोटा छियो। ओ ब्रांडेड ब्रांडेड। हे, मुंह समार के बजा, जे मन होइ त से बजै छौ, दिमाग नहीं है। रे सार, हम अकेले एहि गाछी पर, ओहि गाछी पर, ओहि गाछी पर उड़ि उड़ि के पूरा पाँखि झाड़ि लेली, आ सार तोरा पाँखो न हो आ तू दू दूटा कबूतरी के लऽ कऽ कोन गाछ पर खोता बनाबऽ जाइ छै? हे, कोन कबूतरी आ कोन गाछ? ई हमर घर वाली है, ई हमर साइड हब। हे कोढ़ीबा, एके ठुनका मारबो नै कि जीव पाँख बचल ओ झाड़ि देबो। ए पाँखि झाड़ि देबी? आन आना। ए सार, चुपचाप रहबे कि नहीं रहबे? चुप चुप। गोर लाग के चोना नहीं करो ना। कोनो गलती ये अरे दीदी, दीदी, हम जीजा बोलबा कि ना? हाथ छोड़, हाथ छोड़। ओ अच्छा कबूतरी, हमहूँ कबूतरे छी। ब्याह शादी नहीं भेली अभी तक। चल रात हम छोड़ दाना। छोड़ दियौ। हमर दीदी, हम छोड़ दाना। छोड़ छोड़ देबो। एक बेर हमरा खोता में चल। हम छोड़ दाना। एक बेर हमरा खोता में चल, छोड़ देबो। हम छोड़ दाना, छोड़ दाना। छोड़ दियौ। हम छोड़ दाना। हमरा बहिन के छोड़ देना, गोर लगै छियौ। हम शादी बियाह होय वाला है, हम जिंदगी बर्बाद। मार। तोरा जैसे डांट को देलक खोता ना। अरे सार, सब देखो ई सोच के की कलियो। आना आना सार, सार गुंडा देखबी छे, आना गुंडागर्दी हम देखबी छियो अकेला देख के सार। अहाँके कहै छली हम एहि रोड में घेर घार करे है। कहै छलियै इधर नहीं आबऽ। चलू, घेर घार करै छी त कथी सार, छोड़ देती बढ़िया से। ये लुखिया, लाउ ना कप सब। लाबै छी भौजी। अहाँके कहलियै कप सब धो के राखू, हमर बहिन आ बहनोई अबिते है आ इहो होइते तऽ छलियै। ये अहाँके कोनो टहलो कहै छी ना तऽ 5 मिनट के काम के आधा घंटा लगबै छियै, आ मान के चलू कप सब धोइले ने रहतै आ तही में हमर बहिन आ बहनोई चलि एलै तऽ कथी कहतै? ये भौजी, अखन तोर तऽ आयल हब है ने, आ भोर से हमरा कामे करबबै छी अहाँ। ये बस गाड़ी से अबै है आ नहीं देखै छियै कनिके कनिके दूर पर एक एक घंटा बस वाला सब रोकैत रहै से ओहि पर होते टाइम लागि गेल, ताले चाय साय बना के रखने रहै छियै, अति चाय पी लेतै। ओकरा सुन के चाय पिए से पहिने हमरा चाय छानि दो ना भौजी, भूख लागि गेल अब हमरा। ये अहाँके भोरे भोरे कथी भूख लागि जाइ हब? आ एते दिन कहै छी यहाँ चाय नहीं पीउ तऽ अहाँ नहीं सुनै छियै। निमन लगे है। निमन लगे है आ उहे जे गैस बनी आ खराबी करी से सियान के पिए वाला चीज, धिया पुता के पिए वाला चीज नहीं। हाँ तो भूख लागल रहती तो कथी करती, नहीं पीते, सबे कोई पी है, हम एगो पी छी। इहो छौरी सब कखन अतै से नहीं जान, सोचे छी अइतै तब भनसा भात चढ़ाए त नीक से खाना खैतै गर्मे गर्मे। आ एकरा सबके बुझाई ताले बेताला, राइते से फोन करिए दीदी हम अबै छियौ, भोरे हम पुगल रहबै, एखन तक आइले नहीं। मेकअप करैत होइत। अही लेखा खाली मेकअपे पर ध्यान है। बाप रे बा, एकरा जे मेकअप पर ध्यान है आ मुंह देखी न केहन लगै छुछुनरैया के। लोक भोर से भोर उठे है तो मुंह में तेल कुर करिए, आ ये छुछुनरैया के खाही पर ध्यान रहिए। आई अपनो घर में खाती पीती तो छुछुन रहबिए होता है। हाँ ये नहीं होती, लू गलती भगली बुझली कि ने। हाँ। अहाँ जोरे हम जते बकवास करबे ओते बकवास झरते। हाँ। हमरा आरो काम है। जाओ ना तो करूँगा ना। गई दैया आई आई, हम बजै छी प्रेम से त यहाँ ऐठल बोली के निकालै छी मुंह से। कहाँ ऐठ लिया, कहली जाओ भौजी काम करूँगा। हाँ एना के बजै है त ऐठ बोलम, ऐठ ऐठ के जे बोलबी ना त ससुरा में उहे बानी रह जात त मुहे ऐठा जाय। यार कत्ते घूमत रही है, राइटर से गायब है, आटा पट्टा कुछो नहीं है। एक तो पूरा टोला मोहल्ला के आदमी हमरा लगी खाली कंप्लेन लके आयल कि तोहर बेटा धान चोरा के बेच लेलक, लहरी काट के बेच लेलक, गहूम चोरा के बेच लिया, केकरो सार ताला तोड़ के घर में घुस जाए मोटर से, सार के मन तो करे चार सौ फोड़ देती। रे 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 निया मुंह कैला धपरे छे, रात भर कतक छले, कह न एना करबी त दिन केना कटतौ। ए आप तोरा सुझाइ छो है ना, ए घूम फिर ने त हम की करू? हैं तोरा देह नहीं देखाइ छो, हमर नहीं देखाइ छो, सौसे जवानी हमर सरल जाइया। हैं रे तो सरल जाय त ओइमे हम कथी करियौ रे? कथी करियौ? सुन ला बुढ़वा, अभी कुछो नहीं करियो हम। ए लोग केस कटबै छै, दाढ़ी कटबै छै, तोरा हम नाक कान सब कटवा देबो, सुन ला। अरे दादा रे रे तोरा कोनो तमीज न हो रे, बाप से तू लोग केना ऊंचा आवाज में बात करते। अच्छा ए के निर्लज बाप छा, लाज नहीं लगी छो? दे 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 देखा ता हमर ई सब कथी बोलते ता दाढ़ी के सब पाकल जाइया। आ तू किनका ढौआ के चलते बेटा के बियाह नहीं करबी छो, तोरा भी कुछो नहीं भेलो है। ताव लोग मुंह कान में क्रीम लगबै छै, तोरा हम मुंह कान में करखा चूना नहीं लगैयो त हमहू बाप के बेटा ने। रे रे सर तोरा पाइल पोस के जवान की कर देनो, अब बियाह करवा दियो, सर बियाह केना करवा दियो बिना दहेज के और बिना ढौआ रुपया के हम तोरा बियाह नहीं करा देबो। जब तक हमरा नहीं मिलतो रोकड़ा तब तक तोरा छोकरी नहीं मिलतो, बुझले ने? तार तार तो बूढ़ भ जो आ मर जो। ए ए कहीं तो लाज नहीं लगी छो? धन दौलत केकरा लागी है? तू जे मर जाबा उ धन हमरे होते ना। आ तू ते कला सोती छा, कनका धन है अपना। रे तो तोरा विचार कथी, हम अपन खेत बेच के तोरा बियाह कर दियो, जो पहले कमा के आगर रोकड़ा आ तब कहिए बाऊ बियाह करा दा। अच्छा तो तोरा ढौआ चाही नहीं दहेज। ई विवाह पंचमी तक गुजर गेलो, आबद हो गेल का विवाह पंचमी। ए मनी मंडप में जाके आदर्श बियाह नहीं करिए तो फिर की अलहवा लेत रही दहेज। अरे तोरी के आदर्श बियाह करबे तार घर में तो घुसी नहीं देबो, आ तोरा सन सन आदमी के कोनो चौरी पूछते बस सर कहाँ के सर घर में तो घुस देबे नहीं करबौ। हाँ हमरा काम से त फुर्सत नहीं मिलत रही के, काम से फुर्सत तोरा ओने ना मिलत रहे। गए काजल। हाँ भैया। ए तू कत जाय छी? एने जाय छी घूमे। तोरा बाबू के फोन लगबै छी तो फोनो न लगै छी, बिगड़ गेलौ फोन? मोबाइल तो ना हमरा बाबू के ओत चार्जो न रहलो घरिया। गए काजल, गे तोहर बाबू रहू कने तोरा दीदी के शादी विवाह के बारे में, तो हम लड़का वाला के कहलिए तो मंजूर है, तो तोहर बाबू के फोन लगतू तब न कहतियौ, आ टाइम देतू तोहर बाबू तब न लड़का वाला अयतो, ओना में तो उहो रहती बैसल आ जाइ छै कोनो बाते न होती, हमहूँ बीच में बुड़बक बनि जायब। हो भैया परसुन खुना हमर भैया बाबू बतियाइत रहलै, लगभग हमरा दीदी के शादी फिक्स भे गेल। सही में तोर दीदी के शादी फिक्स भ गेल का? हमरा हाँ थाह न चललू ग। आइ के तोहर दीदी के बियाह फिक्स भ गेलो? हाँ भैया फिक्स भ गेल। है त कहे के चाहे ना तोरा बाबू का, झूठे के तो हम बुड़बक बन गेली बेटा वाला। आब कथी सोचती कहता? त देखो हमरा बाबू के निमन घर बर मिललै त फिक्स क देलकै, त एहिमे हमर कोन गलती? वही से बढ़िया घर बर तोरा बाबू के नहीं मिलतो, बहुत धनिक मनी के बाप के एक गो बेटा है। आज खैर फिक्से जे क देलकै त कम से कम समाज पठा देबे के चाही। हमर मोबाइल त न है बिगड़ल, तोरा बाबू के हम परसुए से फोन करै छियौ। त हमरा घरे जाके हमरा बाबू से पूछ लिया एक बार। आब तू कहिए देले त तोरा घरे हम कैला जाए? मिलतू ना तो तोहर बाबू कह दिए कि असगरवा भैया मिल छला जे कहल को एना एना वाला बात जे ओकरा कहने छलो, तो कम से कम ओकरा जानकारी तो कह देबे के चाही ना। आ बेटा वाला के कथी हम कहबे कहता? हौ तू ओतऽ अकेला छ तिल के तार बनेने, बेटा वाला के जाके कथी कह दिया से पोरका बियाह करते एमरी नहीं करते। ठीके बात कहै छौ भैया। हाँ बक बंठी नहीं तो तू ही बुझे छी, वैल्यू खराब हमर नहीं होते। कथी कथी बेटा वाला जो हम कह देबी जो जाइ छियौ त। हाँ, जो। जा। जो गे ढहलेल तू ही बुझे छी कि वैल्यू खराब तो हमर होते ना। अब हम बेटा वाला के की कहबे? घर बर घर बर के ओहन घर बर थोड़ी ना मिलती हो। अब कह ले ले तो जे है से पहले बात सीधे गर्दन रख देबो। रे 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 गर्चुनी रे रे बाप छे रे रे कम से कम पार्सल तो हटो रे रे जान चल जात रे हटा न रे बाऊ बाऊ रे हटा ना। नहीं हटाबो, गर्दन काटा लागी तोरा हम फांसुल रखले छियो गर्दन पा। तू हमर ब्याह करेबा के नहीं करेबा? तू हमर ब्याह करेबा के नहीं करेबा कि सीधे रेत दियो? रे रे साडे रे बाप के मार के के बियाह करे रे रे तारे जिंदा रहबो तो ने बियाह करबा देबो रे हटा न पार्सल रे। नहीं बियाह करेबा तो तोरा मार के हम करबे बियाह। रे तू जे कहबे तेकरा जने कहबे, कनी जने बहिरी जने नगरी जने तो जेकरा पसंद करबे हम सब राजी कर देबो, लेकिन ये हटा दे रे बेटा रे। तोरो जाय पड़तो अगुवाई में, तोरो जाय पड़तो रे बेटा रे, तोर सब बात बात मुझे हटा दे रे। हटा दिया, हटा दे बा गोर जा दियो रे। नहीं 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 रे सर रे अब ये तो चले हमर गर्दन रे तो अभी कैसे गोर जाता के लागी हम नहीं जते में तोरा से गोर उर बाऊ बियाह कराबी छै नै तै लागी अब मानबो रे रे सब चीज करवा देबो। चल अब करे चल चल।